चल, कतऽ गेलियै यै? आङ्गनमे नहि छी? ए हँ हँ हँ, रहै छथि, रहै छथि, इहो कतहु निपत्ते भऽ जाइ छथि। आब इन्तजार करी बैसिए कऽ हुनके। आहा महादेव, हर हर नहीं घर चरखा तुर सुत काटल नहीं अछि पाटल डोरी। केना कऽ सबटा देखने रहियै, एतेक रास नेबो, 4 घौर सिंगापुरी केरा, सबटा सत्यानाश भऽ गेलै, सबटा सत्यानाश। कहू नहीं भेटल नहीं अछि दाम कौरी, माला गाथू हे गौरी, माला गाथू हे गौरी। अहाँ बैसल रहू एतऽ, नचारी गबैत अहिना अंगना में, उम्हर बाड़ी में देखियौ जे की भऽ गेल। की भऽ गेल? 2 मास पहिने बाड़ी में नेबो के बतिया सोहरल देखने रहिए, 4 घर केरा सिंगापुरी केरा फूटल देखने रहिए, आ से एकटा दोगजियो नहीं छै। हे दिनकर दीनानाथ, जे एना केलक तकरा नीक नहीं करिहक। धुर बताए, ये एतबे ले एते लाल पियर भेल छी। अहाँके ई नाइन टा गप बुझाइया? सबटा लुटा दियौ आ अपने एहिना भोला बनल बैसल रहू। अरे लगलै तऽ लगलै, अब की कहू, अपन कपार फोड़ि लिअ। आ कि अहाँके की बुझाइया, ई कोनो आन गामक सेनकट्टा चोर थोड़े आयल हेतै? तऽ जखन बुझै छियै जे अपने लोकक काज छी तऽ जाकऽ कहबै तऽ मुँहमे की ब्याज लागि जायत? केहन अकोहल बात करै छी। हम कोनो आँखिसँ देखलियै यऽ ककरो जे ओकरा जाकऽ हम कहबै जे हौ किया तोड़लह है? तऽ 4टा लोकके बजा कऽ कहबै तऽ की लकवा मारि देत? से जखन हम बुझिते छियै जे कोनो अपने लोकक काज छै, तखन हम कथी लए ककरो जाकऽ कहियै? अपने घरक लोकके हम समाजमे बदनाम करू गा? हँ, लोक अहाँके सबटा लूटि लेत तऽ अहाँ हाथ पर हाथ धऽ कऽ अहिना बैसल रहू। हे, ये दहिए खेलक है ने, मटकूरी तऽ बचल अछि, संतोष करू। अहाँ भोला बनल बैसल रहू, हम तऽ नतीजा ठेका देबै। गे दाइ, गे दाइ, आँखे पर नचैया ओ बाड़ीमे सोहरी लागल नेबो। हे ब्रह्म बाबा, जे तोड़लक तकरा ठुनकीमे देबै, तकरा ओबामे देबै, ओकर संतानके लूल लागड़ बना दिहक। ओहो देखू साहब, आब बड्ड भेल जा रहल अछि। हैं, अहाँ अपन मुँह किया खराब केने जाइ छी? बिना मतलब के ब्लड प्रेशर चढ़त। कहू तऽ, एखने समाजके लोक सब कहतै जे काल्हि एलैए, आइ आइ अबिते देरी दियाद बादके गरिए नहि जाइ छै। अरे किछु समाजो के खिधान से डर करू ने। हम तऽ गरिएबै, हमरा नहि डर है एहन कोनो समाज के। कहू तऽ गे दाइ, गे दाइ, कहू तऽ केना कऽ हमरा लोह कऽ देलक है? नीक नहि हेतै छुच्छी निराशी सबके। अहाँके बुझल अछि जे ई काज कोनो मौगिए के छै? हँ, तऽ जँ पुरुष के काज हेतै तैयो ओकरा बिटारि आ श्राद्ध हेतै। बड्ड भऽ गेल सैल, आब चुप करू, हद भऽ गेल। नहि, हम कुल खानदान के उपटि देबै। हमरा एते दुख भऽ रहल अइ, अपना हाथे केना कऽ हम लगौने रही गाछ सबके आ से एकटा हमरा भोग नहि हुअ देलक। कहू तऽ कोकची जकाँ नेबो लुथकल रहे, जे एना केलक तकरा मुँहमे पिलुआ फड़े, ओ गुह गिजै। घोर फूटल केरा के देख अहिना आँखि पर नचैया आ से एकटा भोग नहि हुअ देलक। ओहो ये शायद देखू बहुत हद भऽ गेला। एना जँ आब अहाँ पितायब एहि बात पर, एतेक अहाँ दुखी हैब तऽ जेबै बाड़ी कोदारि लऽ कऽ आ सबटा नेबो गाछके आ केरा गाछके हम काटि कऽ फेंक देबै। नहि चाही हमरा एहन केरा आ नेबो जे हमरा घरमे एते दुखी करत ककरो। जँ गाछ पात लगेने लोक एना बताह भऽ जेतै तऽ ओहन गाछ पात राखि कऽ की हेतै? घर एली है, कतहुसँ बाहरसँ एलहुँ हेँ, किछु बना कऽ खुएती से नहि, तऽ आसमानके माथा पर उठेने छथि। आर अहाँसँ हेबे की करत? कहियो एकोटा गाछ पात लगेने रहितहुँ तखन ने एकर माया बुझतियै अपना हाथे। अरे गाछ पात लगेलासँ ई हालत होइ छै तऽ की करब? हँ, ओहन गाछ पात राखिए कऽ की हैत जकर पत्नी ओकरा देख कऽ अग्नि सपासँ हेतै? कहू तऽ, गाँवमे एलहुँ हेँ, घर एलहुँ हेँ, एखन कहाँसँ किछु बना कऽ खुअबितथि तऽ आसमानके कपार पर उठेने छथि। हँ, लोको कहतै की कह ये गाम एलहुँ हेँ, किछु गामक स्वच्छ हवाके आनन्द लिअ, स्वच्छ साँस लिअ, तऽ लगमे माथ कपार एते देरी पीटा। जेहन अहाँके नाम अइ ने तेहने अहाँके स्वभावो अइ। लुटा दियौ सबटा आ अपने महादेव जकाँ फक्कड़ बाबाजी बनल बैसल रहू। आ अहूँके तऽ सएह अछि, जहिना नाम अइ शैल तहिना छी वज्रपात। हमर माय बाप तऽ बहुत नीक नाम रखने रहे हमर, शैलपुत्री, लेकिन अहीं ने ओकरा छोट कऽ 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 देलियै शैल। शैलपुत्री के तऽ मतलब होइ छै पार्वती। बड़ा सुंदर नाम रखने रहे। सबटा खराब तऽ हमही भऽ जाइ छी। ये अरे जे नूनू से गढ़बै नूनू। अरे एतबो एहि बातक बोध नहि यऽ अहाँके जे दुनिया जे खायत, अपने सब घर पर नहि रहै छी तऽ हमर दियाद बाद खाइया। अरे रखबारियो तऽ उएह सब करै छै, आ से यदि बर्दाश्त नहि अइ तऽ रहू गाम पर, ओगरू खेबो करब अपन। अरे ओहिसँ गुजारा होइत तऽ दिल्लीए पकड़ितहुँ, से नहि बुझै छियै? हम तऽ गाम अबितो नहि रही, अहीं ने हमरा जीप कऽ अनलहुँ हेँ। अरे गाम अयबाके तऽ वजह छल ने। हँ, अहाँ नहि बुझने छलियै जे गाममे आबि कऽ कोन कोन काज हमरा करऽके अछि? की की सोचने छलहुँ आ की कऽ कऽ अहाँ बैस गेल, सबटा सत्यानाश भऽ गेल। की सब सोचने रहियै? अरे नरेनमा के कह गेल छलियै गाड़ी लए, ठीक कऽ लेने छलियै। सोचने छलियै जे एतऽसँ जायब डोकहर, राज राजेश्वरीके दर्शन करब आ फेर ओतऽसँ चलि जायब उच्चैठ छिन्नमस्तिकाके दर्शन करब। आ ओहिठाम फोन कऽ देने छलियनि हेँ अहाँ बहिनके, ओहो ओतऽ भेँट भऽ जैतथि आ हुनका सङ्गे ओहि गाड़ीपर बैस कऽ ओतऽसँ जैतहुँ पहिले सखरा भगवती, हुनका दर्शन करितहुँ आ तकर बाद उग्रताराके दर्शन महिषीमे करैत साँझमे गाम अबितहुँ। लेकिन आब भऽ गेल सबटा गुड़ गोबर भऽ गेल। एह, से कहितहुँ ने, कखन जेबै? आब नहि जेबै। अहाँ तऽ कखनो बात करऽके मौके नहि देलहुँ। हँ, आब सबके मना कऽ दै छियै, शायद भगवतीके बुलावा नहि हेतै। आब तऽ सबसँ पहिले जाइ छी सरपञ्च लग, ताबे फोन कऽ कऽ अहाँ बहिन सबके गाड़ीवलाके कहि दियै। सरपञ्च लग कोन काज अछि? आ पंचैती लए नहि कहबै? कथी के पंचैती? अरे वएह जे अहाँके सिंगापुरी केरा, ओ जे नेबो सबटा तोड़ि लेलक ताहि लए। ककरा पर एतै पंच? आब से तऽ अहीं ने बतेबै। आब ओ सब छोड़ू, मैया दरबार से पैघ किछु नहि। आब रहऽ दियौ नेबो केरा के। लेकिन आब हमर बूढ़ा भऽ गेल। आब अहाँ नहि शुरू भऽ जाउ। से हम अहाँ जकाँ शेर के सवारी नहि ने करै छी जे गरजे लागब। यौ भोला हमर, एना नहि रुसू, हमर मोन शान्त अइ। चलू चलू, तैयार भऽ जाउ। आब हम कतहु नहि जायब। कनि हमरा दिस आँखिमे ताकू ने, हमरा अहाँके जगबऽ अबैए। नेबो आ केरा के की हेतै? हमरा आब बुझा देलहुँ ने तऽ आब हमर मोन शान्त भऽ गेल। आ एती काल जे हमर दिमाग खराब केलहुँ तकर प्रायश्चित करऽ पड़त। अच्छा बुझल अइ। तऽ बुझल अइ तऽ पहिले कऽ लिअ प्रायश्चित। एखन नहि, रातिमे देवी दरबारमे अपवित्र भऽ कऽ नहि ने जायब। पति धर्म निभेलासँ लोक अपवित्र भऽ जाइ छै? हँ? हे, बेसी ताल नहि करू, आब जाइ छी हम नहाय लए। चलू अहूँ तैयार भऽ जाउ। जखन गाय दूध बकैन हुअ लगै छै तऽ कनि पढ़बऽमे टाइम तऽ लगै छै, लेकिन ओहि दूधमे घी बनबै छै। आ केहनो औरत कतबो ओकर मूड खराब हो, मुदा धर्मक नाम पर एक सेकंडमे तैयार। अहू सब अपन धर्म कर्म करबियौ ने अपन अपन पत्नीके। एकदम हंसी खुशी माहौल रहा।